एकटा नव विवाहित वर सासुर गेला। सास ससुर सार सरहोज सारि सब मिलके खूब मान आदर केलखिन। साउस रंग बिरंगक व्यंजन परसिके थारी बाटी सजा देलखिन। संगहि अपन बाड़ीमे लागल टटका पटुआक साग तोड़िके बहुत प्रेमसँ रान्हिकऽ एकटा फुलही बाटीमे भरिके सेहो ओझाक सामने राखि देलखिन। ओझा सोचला जे पहिले ई पटुआक साग पीबि लै छी तखन रंग बिरंगक तरुआ तरकारी सब खायब। बेचारे एक्के साँसमे गटागट भरलो कटोरा पीबि गेला। हलसैत साउस सोचलखिन जे ओझाके शायद पटुआक साग बड्ड नीक लागलनि। झटसँ ओ फेरसँ कटोरा भरि देलखिन। लाजे पच्छे ओझा फेर एक्के साँसमे भरलो कटोरा पीबि गेला। साउस खुशीसँ दौड़ कऽ गेलखिन आओर फेरसँ कटोरा भरि देलखिन। बेचारे ओझा तेसरो कटोरा खाली कऽ देलखिन। चारिम बेर फेर साउस गेलखिन आओर चिरौरी करैत पुछलखिन, ओझा आओर लेता? बेचारे व्यथित ओझा बजला, नहि माँ, छोड़ि देथुन, मरैके हैत तऽ एतबेमे मरि जायब।